पूजा केली, भोला बाबा के कामर सुल्तानगंज से बोझने छी। हाँ, छठ परमेश्वरी के हाथ रे उठैने छी कि जितिया नहीं कहने छी, कि हरिवासल नहीं कहने छी, कि चौरचन नहीं कहने छी, कोन विध नहीं कहने छी, लेकिन कहे नहीं है जे कर्म हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं। दीदी, जब भगवान कर्म में लिख दे है कि ना, तब मिटवा वाला कोई नहीं हुई। वही साल में जे कर्म में रहे, हमरा बेटी भगवान दऽ देलकै। बेटी जे दऽ देलकै से घरवाला हमरा तेज कऽ चलि गेलै, बौर गेलै। गैदैया गैया तकिते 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 18-19 बरस भऽ गेलै, अखनी तक मुँह नहि देखलियै बेईमानमा के। हाँ, आब तो सब कहबे जे गै घरवाला हेबे ने करो तऽ टिकली सेनुर कैला केने अच्छा, मरि तऽ नहि गेल? नहि नहि, जाबत नहि देखलियै लहास के हमर घरवाला जिंदा है आ टिकली सेनुर करै छियै। कतौ रहै हमर राजा, नीक रहै। पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपनवा, मोरा टूटी गेलै सपनवा। सब सपना टूटि गेलै, लेकिन तैयो जानी भऽ कऽ केना केना कऽ बेटीके पोसने पालने छी से गौवा समाज जानी। हाँ, कहै कथी, बेटा बेटी लोकके बिगड़ै है कि नहि, तऽ मेन हाथ मतारि के होइ है। दीदी, हम अपना बेटीके मनमे पैसल छियै, की होइ है, नहि होइ है, सब हमरा कहै है। ओना तऽ गाँवमे कहिते होत जे बेटाके चप्पल यदि बाबके ऐंठ जाइ है कि ना, तऽ ओकरा बेटा नहि कहऽ चाही, ओकरा भाय जकाँ, दोस्त जकाँ ओकरासँ पेटके बात लिअ चाही। आ हम तहिना तहिना लै छी, बुझलै? हमरा दियादनी हाका हाकी के डाइन है, डाइन है। हम जे कहबै गै ओकरा घर के नहि खो गै, ओतऽ नहि जो, तऽ नहि जाइ। कथी करू, दर दुनिया में एगो बेटी आय, ओकरा जे बोखार लगै है तऽ दवाइ गोटी हमरा खाइ पड़ैया। तते प्रेम हमरा ओहि बेटीसँ आय। याब देखी, आइ काल्हि के जमाना, गै दैया, गै दैया, घर में कहे सिंह ने तेल नहि, कहे पेट ने खर नहि आ सिंह में तेल तकर पड़ि है। घर में भले ही पानि कैला ने चूबै, लेकिन बाबा के मूड़ी सन के मोबाइल लेबे करत, बुझलै? अब वो मोबाइल कैला रंग बिरंग के ने देखै छी, इंस्टाग्राम सब, रील्स सब बनबऽ के लागी आ वायरल होबऽ के चलते। गे दीदी, गे दीदी गे, तेहन तेहन वीडियो बनबै है, एको रति शरमो नहि होइ है जे हमर ससुर नहि वीडियो देख लिए, हमर भैंसुर नहि वीडियो देख लिए। पट दबा कनिका कैमरा मुँह पर धऽ दही तऽ मूड़ी एना झाँपि लेतौ है, कैला एना करै छी? आ कनि बियाह वाला डीजे धऽ दही ने, दाँत तरमे अचरा धरतौ आ एना एना कमर लचकाबऽ लगतौ। ओना नहि करऽ चाही। वायरल ओहन तरीकासँ हो जे इज्जतसँ सब नाम लो, एहन नहि जे ई अपन बापो मतारि कहै हम नहि चिन्है छियै एकरा, ई के है से, ओहन नहि। आइ काल्हि के जमाना है, आदमी के अपन दुख, अपन बात मात्र याद रहैया, दोसर जिंदगी भरि करै है ओकर बिसरि जाइ। राखना, तोरा कहै छौ बापे मतारि के बात, बाप मतारि कम कष्ट करै है धिया पुता के पोसऽ मे? कोन जन, कोन बन, कोन बनिहार, सब तर जाकऽ देश विदेश कमा कऽ बाल बच्चा के पढ़बै। गाँवमे पढ़ल भऽ गेलै तऽ मधुबनी पठबै है, दरभंगा पठबै है, समस्तीपुर पठबै है जे बच्चा पढ़तै। आ पढ़ साथीमे अखनी खेल बेल दाय के नाव भौजाइ के सब ओइया जाकऽ केना बिगड़ि गेल। पढ़ाइ लिखाइ के दन गेलै कोठी कन्हा पर करऽ ला गे। बाप मतारि पोसि पालि कऽ ओते टाके बनबै से प्यार बिसरि जाइ। आ वही मोबाइल ने जे कोनो आवारा छाड़ा कहि दै है हाय स्वीट हार्ट, ले ले, जमे सब बिसरि जतौ, एकोटा नहि याद रहतौ जे हमर मतार है कि बहिन है कि भौजाई है, सब बिसरि जतौ। आ वही स्वीट हट वाला संगे निकलि जतौ। गांव गांव के कहानी है, हर एक गांव में देखे छै, कहे गांव होइए दू लेकिन आदमी एके होइए, बुझलै? हमरा सबके गांव में देखे छियै कतऽ से कतऽ के भऽ गई है, आ सब गांव के न्यूज अबैत रहै। तऽ हम कहबै एके गो बात वही धिया पुता के, वही बेटी सबके, बौआ हम सब जे कॉमेडियो जे बनबै छियै वीडियो सब, तऽ शुरू से लऽ कऽ अंत तक जे देखबै तऽ किछु ने किछु मैसेज जरूर रहै। ताहि दुआरे आइ कलकतिया वाली शिवरात्रि मेला के उपलक्ष्य में यहाँ के गांव में आयल है शंकर चौक पर दसो अंगुरी जोड़ का महादेव के तऽ जोड़ने हे छियै, आ यहाँ एहि समाज के एहि बेटी सबके गोर लागि कऽ कहै छियै, गे बेटी सब एहन करम नहि कर जे बाप मतार चारि गोरा में बैठ नहि सकै हो, मुड़ी उठा कऽ नहि चलि सकै हो, तेहन करम नहि कर। गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत बुझा देलही। सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही। गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। धन्यवाद। देखियौ बाबू के, देखियौ आब कहै छी, जाबत धरि ढौआ कौड़ी बाप मतार के चोरा कऽ भगबै ना, ताबत तोरी जे है से लड़का लऽ जायत कतऽ तऽ दिल्ली मुंबई, जाहि होटल में खेबै ताहि होटल में खाना खियायत, बुझलियै? लेकिन लेकिन जब ढौआ सठि जायत ना तऽ फेर ठोंठ पकड़ि कऽ पठा देत अहाँके घरमे। तऽ जाबत ढौआ है ताबत तक खाइ छी, आ नहि रहते ढौआ तऽ देखियौ बाप मतार के खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ के नहीं तू पाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ के नहीं तू पाप गे। गाँव समाज में इज्जत बुरा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही। के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी माई के इज्जत बुरा देलही। तऽ एहन करम नहि करू जैसे हमार परिवार हमार समाज पर धक्का पड़े। ये आब देखियौ हमरो कोखने भगवान बेटी देने, हम तऽ डरे नहि बजैत रहै छी कहीं हमरो बेटी गलत कोनो काम कऽ लै तऽ सब हमरा समाजमे कथी कहत, गे तोरे बेटी तऽ एना केलकै। लेकिन अखनी दावा के साथ कहै छियै दीदी, कोनो मौगी मर्दबा नहि कहि सकै है जे कलकतिया वाली बेटी के देखलियै फलां छौड़ा संग ओहि कात नहि बतियाइत, ओहन गुण नहि सिखैने छी। हाँ आ देखी ना छौड़ी के कतौ जाइ है तऽ कहि कऽ जाइए गेल है मेला देखऽ ला, अखनी तक नहि अलै। देखलियै हमरा बेटी के अबैत गए राति बेसी भऽ गेलै, काकी हमरा बेटी के देखलखिन गे? हाँ देखियौ बुढ़िया देखलकै ये, ठीक छथिन ना? या बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, नीमन बात। गे कतऽ गेलै बेटी गे? रसीली गै दैया गे हमरा बेटी के हम देखबो नहि करै छियै कतऽ चलि गेलै गै। गे बेटी गे प्राण अदकल रहैया दीदी गे, बोखार लगै है ओकरा थर्मामीटर हम चेक करै छी। गे बौआ हे देख बौआ गे। हाँ माय। गे कोन दोगी ने सा बोलै छै बेटी? या तोरा पछा में। एगो एगो सात बारहना सा झटबू। हँ आइ गे, आगा से हम हल्ला करै छी आ पाछा पाछा तोरा पछुआ के बना कहल कौआ। कतऽ रहि गेलही तो गए? गे कहले हमरा माय गे, हम तुरन्ते अबै छी आ राति बेटी जाटी एते लेट से अतै गए। ए मेला तक हम चट चले छलियो। तऽ कतऽ रहि गेलही? देखी तऽ टाइम कते होइ है। हम? हाँ। हम काकी घरे गेल छलियो। गए गे, कतऽ लाना सत बढ़ना झोचियाही के झोंटि दिए। आइ गे, तोरा लाख बाजी मना करै छौ गे बेटी गे, काकी हाका हाकी के डाइन है, लाज नहि होइए निर्लज्जा, लाज नहि होइए? ए तू तऽ ओहने कहैत रहै छी। भगो, काकी हमरा बड मानी है। मानै हौ? हाँ। गे गे, हरेक डनिया ही दोसर धिया पुता के बड़ मानै भेल भेल ना। तऽ मानदान कऽ देलकौ तो चलते तो उड़ि गेलै ना। कथियो हाथ नहि गए? नहीं कुछो, हाथ दुखाय, हम जाइ छी। देख ले, तोरो से बड़का डरामा बात छै। मारबा जहिया रखिन तेना तऽ गुरे कह देवाल में टकरेबे भटाक से। ला देख, निकाल कथी है। माय, काकी घरे गेल छलू ना, तऽ काकी हमरा चाव चाव कीन देलकिया। कहियो बाप जिनगी चाव चाव नहि देखने। अहाँके हरेक दोकान पर मैगी उगी भेटे ही गए, तऽ चाव चाव नहि देखने छलही? दूर निर्लजिया कहीं के, ला नजर उतारे छिला। कैला? या काकी डोनी कुछो कह देने होते, ला ना। गई आई में केना कोई नजर लगा देती गई? कैला गई? ओहिमे कथी है से? ई पन्निक में पैक भेल है। सुनही गई, पन्निक में पैक भेल है, पन्निक में पैक में लोक